आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब। हमर भाई बहिन, व्यवस्था तऽ निर्बल मनुखके महायाचक नियुक्त करैत अछि, मुदा ओहि शपथक वचन जे व्यवस्थाक बाद खायल गेल अछि ओहि पूतक नियुक्त करैत अछि जे अगुआक रूपमे हमरा सभक सन्मुखमे प्रस्तुत होइत अछि, जे सिद्ध कयल गेल छथि। इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 28 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। एक बेर हम आर बता दै छी, व्यवस्था तऽ निर्बल मनुखके महायाचक नियुक्त करैत अछि। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि जँ अहाँ दैहिक रूपे निर्बल छी, दुर्बल छी, मुदा व्यवस्था अहाँक महायाचक बना सकैत छथि, अर्थात प्रभु अहाँके खूब पैघ बना सकैत छथि। अहाँ जँ निर्बलो छी तऽ कोनो बात नहि। एहिसँ पहिने हमरा लोकनि और आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करब। हे कृपालु दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु, जे प्रभु अहाँ एतेक नीक अवसर हमरा सभक जिंदगीमे देलहुँ कि अहाँके वचनक हमरा लोकनि क्रमबद्ध अध्ययन कऽ सकी। प्रभु जी, एहिके लेल हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर, हमर भाई बहिनीक ऊपर अहाँ विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिंदगीमे खूब शांतिक काज हुएक, अहाँक शांतिक अनुभव हुएक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा संगे आजुक अध्ययनक लेल 8 अध्यायके खोलि कऽ राखू। तहन एहि अध्यायक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी। हमरा लोकनि एहि पोथीक एकटा नव प्रभागमे प्रवेश कऽ रहल छी, जतऽ पुरोहित लोकक नियमक विषयमे बतायल गेल छनि कि याचक लोकक प्रणाली की हेतैक वा याचक लोकक मुख्य काज की होइतैक। प्रभु हमरा सबके बता रहल छथि और महिमाक अंदर बनेबाक सेहो कोशिशमे छथि कि हमरा लोकनि प्रभुके अधीनमे रही। अर्थात प्रभु एखनो हमरा सबके शुद्ध करैत छथि। प्रभु यीशु मसीह एखनो सेवाक रूपमे हमरा सभक लेल उपस्थित छथि। अब अहाँ कहियो प्रभुक सेवाक रूपमे उपस्थित छथि? ओ की हमरा लग सभक लेल ओ सेवक बनि गेलाह? हाँ हमर मित्रवर, हाँ हमर भाई बहिन, ई बात परम सत्यक अछि जे प्रभु यीशु मसीह अहाँक परेशानी दूर करबाक लेल अहाँक सेवक बनल छथि। देखियौ, प्रभु स्वयं अहाँक लग ठाढ़ छथि आ ओ कहैत छथिन कि हम अहाँक शोणित बहने छी, अर्थात अहाँक लेल हम शोणित बहने छी। देखियौ, हम अहाँक सेवक बनि कऽ ठाढ़ छी। की अहाँ प्रभुके निवेदनके स्वीकार करलहुँ हेँ? जँ अहाँ कऽ रहल छी तऽ हम कहब अहाँ महान मनुख छी, अहाँ महान भाई बहिन छी। लेवी वंशक स्थापना एहि द्वारा कयल गेल अछि वा एना बाजि सकलहुँ हेँ जे लेवी वंशक प्रभु परमेश्वर एहि द्वारे बचा कऽ राखने रहथि जाहिसँ एहि वंशक माध्यमसँ मनुख जातिक लग परमेश्वरक सिद्धांत पहुँचैक। हुनक नियुक्ति एहि द्वारे एहि मनसासँ पिता परमेश्वर कयने रहथि। हारूनक चुनाव प्रभु एहि द्वारा कयने छलखिन, किएक तऽ हारूनके पिता परमेश्वर महायाचक बना कऽ ओहिठाम नियुक्त कयने रहथि। आजुक संदर्भमे कलीसियाक अगुआ याचक छथि आ प्रभु यीशु मसीह महायाचक छथि, जे परमेश्वरक दहिना कात स्वर्गमे जाकऽ बैसल छथिन। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ इब्रानियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 1 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एहि बातक उल्लेख ओहिठाम कयल गेल छैक कि प्रभु परमेश्वर हमरा सभक लेल याचक बनि कऽ पिताक दहिना कातमे बैसल छथि। सबटा महायाचक मनुखेक मध्यमे सँ आयल छथि और ओ प्रभुक थिकाह, तहने ओ चुनायल गेलाह। एहि अध्यायमे 12 बेर एहि कथाक उल्लेख कयल गेल अछि जे प्रभु परमेश्वर मूसासँ कहलनि। 12 बेर एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायमे देखब कि प्रभु परमेश्वर मूसासँ कहलनि। हारून आ हुनक पुत्रक महायाचक और याचक बनायल गेलैक। कारणे मूसाके जे प्रभु बतौने रहथि वएह ओ कयलथि। एहि अध्यायक 36 पदमे प्रभु मूसाके बाजि रहल छथि। ओ कहलनि, ई कथाक सर्वज्ञ अछि, अर्थात सर्वांगीण विकासक हेतु मनुख जातिक ओ एकटा व्यवस्था दऽ देलखिन जाहिसँ पिता परमेश्वरक वंशज एहि संसारमे बचल रहैक आ जे केओ बचबाक इच्छा राखैत छथि से हुनका संगे बचि सकैत छथि। ई बात सुनि कऽ अहाँ कनिक तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ प्रभु परमेश्वर शोर पारि कऽ अहाँके बजा रहल छथि। मुदा जँ अहाँके हुनक शोरो सुनि कऽ हुनका लग नहि आबैत छी ताहिमे पिता परमेश्वरक कोनो दोख अहाँ नहि दऽ सकैत छी वा हुनका ऊपर अहाँ कोनो तरहक दोख नहि लगा सकैत छी। लेवीक व्यवस्थामे याजकीय परिदृश्यक बतायल गेल छैक। कलीसियाक सब सदस्य प्रभुक दृष्टिमे याचक छथि। तहन एहिठाम एकटा बात अछि कि सम्पूर्ण मंडली प्रभुक याचक छथि आजुक संदर्भमे। तैं हमरा सबके योजना अछि, एना कहियो कि हमरा सभक लेल प्रभु एकटा योजना बना कऽ राखने छथि कि हमरा सब प्रभुक विषयमे लोकके बताबियै जे केओ प्रभु यीशु मसीहक प्यारक विषयमे, हुनक प्रेमक विषयमे नहि सुनने छथि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम करैत छथि, ई बात अहाँ सबके बताबियौक। एहि तरहके आज्ञा याचकीय प्रणालीमे बतायल गेल छैक। तहन 3-4 टा जे मुख्य बात अछि तकरा हमरा लोकनि देखब। मंडलीक लोकक पुकार व्यवस्थाक हेतु, हारून और हुनक पुतक अभिषिक्त कयल गेनाइ, महायाचक परिधान अवतरणक व्यवस्था, महायाचकक हेतु बनायल गेल व्यवस्था, याचकक हेतु वस्त्रक व्यवस्था, याजकक और हारूनक शोणितसँ अभिषिक्त कयल गेलनि, हारून और हुनक पुतक आदेश देवल गेलनि। यह सबटा बातक हमरा लोकनि सीखब जे सब मिलाकऽ 7 टा बात भेल। मुदा एहिमे सँ किछु बातक हमरा लोकनि सीख चुकल छी, मुदा जे किछु बचल अछि तकरा हमरा लोकनि सीख रहल छी। याचक मंडलीक बुलाहट। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, अहाँ हारून और हुनक पुतक वस्त्रक अभिषेक कऽ तेलक पाप बलिक बछड़ा और दुनू मेढ़ा और अखमीरी रोटी के एहिठाम ठहराबियौक। मिलाप वाला तंबू के द्वार पर लऽ जाउ और ओतऽ समस्त मंडली के जौर करू। एहि बातक आज्ञा पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ हारून के कहैत छथि। मूसाके एहि बातक आज्ञा भेटलनि कि जे ओ हारून और हुनक पुतक बजा कऽ लऽ जाउ, ओहि समस्त वस्तुक साथ जे सबटा याचकक हेतु आवश्यक थिक, विशेष रूपे हुनक जे परिधान छनि तकरा ओ लऽ कऽ ओतऽ जेताह। अर्थात याचकक परिधानक विषयमे एहिठाम बतायल गेल छैक जे हुनक परिधान दोसर मनुखक जकाँ वा समान मनुखक जकाँ नहि, मुदा हुनकासँ अलग रहतैक, जाहिसँ दूरेसँ लोक बुझैक कि याचक छथि। एहि तरहक मंत्रणा ओहि पदमे लुकायल छैक। हुनक मंडली एहि बातक गवाही ठहरताह। इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय के 28 पद, जे हम आजुक दिन आरंभे में पढ़ि कऽ आरंभ कयने छलहुँ हेँ, ओतऽ एहि बातक बतायल गेल छैक। हमरा लोकनि हमर मित्रवर कहियो कहियो परमेश्वरक दिससँ चिन्ह खोजैके इच्छा राखैत छी कि हमरा सब जाबे धरि चिन्ह नहि देखब प्रभुक ऊपर विश्वास नहि करब। प्रभुक एहि आज्ञाक अनुकूल मूसा कहलथि और मंडली मिलाप वाला तंबू के द्वार पर जोर भऽ गेलैक। तहन मूसा मंडलीसँ कहलनि, जे काज करबाक आज्ञा प्रभु देने छथि ओ ई थिक। आ फेर मूसा हारून और हुनक पुत सभक समीप लऽ जाकऽ जलसँ स्नान करा देलखिन। अर्थात फेर एहिठाम पवित्रताक बात आबि रहल अछि। जेना हम आरंभेमे कहने छलहुँ हेँ कि पवित्र पोथीक ई पोथी महान आराधनाक पोथी थिक। मूसा वएह कहलथि जे प्रभु हुनका बाजने रहथिन, वएह कयलथि जे प्रभु हुनका करबाक लेल करने छलखिन। मंडलीक हुनका बात मानि कऽ ओहिठाम जोर भेलाह। मूसा समस्त बातमे प्रभुक कथा मानि लेलखिन। अब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसा प्रभुके प्रथम स्थान दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, जँ अहूँ प्रभुके अपना जिंदगीमे प्रथम स्थान दऽ रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि। मान लियौ अहाँके धियापुता, अहाँके माय बाबू, अहाँके भाय बंधु सब केओ अहाँके छथि। ई हम नहि कहै छी हुनका अहाँ छोड़ि दियौ, कहियो नहि कहब, किएक तऽ आज्ञा प्रभुक नहि छनि। जँ ई कहब तऽ हमरा ऊपर दोख लागत, किएक तऽ प्रभु आज्ञा छैक। मुदा प्रभुक एकटा आज्ञा आओर छैक कि अहाँ प्रभुके सबसँ बेसी आ नीक आ ऊँच स्थान अपना जिंदगीमे दियौक। ई याजकीय प्रणाली के एकटा महान बात एहिठाम बतायल जा रहल अछि। तहन मूसा हुनका अंगरखा पहिरा देलखिन आ कटिबंध के सेहो लपेट के बागा पहिरा देलखिन आर एपोद लगा के और एपोदक काढ़ा के पादुका सँ एपोदक बान्हि कऽ ओहिठाम ओ कऽ देलखिन। एहि बातक अहाँ 7 पद में देख सकैत छी। एहिठाम याचक के ओ तैयार करैत छथि आ हुनक वस्त्र पहिरा कऽ हुनका तैयार करैत छथिन कि अहाँ याचक थिकहुँ हेँ, तैँ अहाँके वस्त्र बड पवित्र हुएक, खूब साफ सुथरा हुएक आ कोन चीजक वस्त्र हुएक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। एकर अर्थ इएह भेलैक कि सबटा वस्त्र के जे ओहिठाम बनेबाक आज्ञा देवल गेल थिक ओ थिक कि परमेश्वर पवित्रताके पसन्द राखैत छथि, मुदा पवित्रतासँ हटि कऽ कोनो दोसर बात प्रभु पसन्द नहि करैत छथिन। तैँ ओ पुरोहितके ओहि तरहक वस्त्रक आज्ञा देलखिन जाहि वस्त्रक पहिरबाक हुनका आज्ञा भेटल रहनि। मूसा वएह बातक बतौलखिन जे बात बतेबाक जरूरत रहैक। हमर मित्रवर, अहाँ शांतिक प्रधान राजा प्रभु यीशु मसीह लग ठाढ़ छी, तहन किया अहाँ अपन जिंदगी में अशांतिक अनुभव कऽ रहल छी? अर्थ भेल अहाँ प्रभुके नीकसँ नहि चिन्हलहुँ हेँ, बा जँ अहाँ चिन्ह गेल छी तऽ हुनका नहि मानि रहल छियनि। इएह दूटा बात अछि, तेसर कोनो बात नहि अछि। तकरा बाद मूसा हुनक सिरक ऊपर पाग बान्हि कऽ पागक सन्मुख सोनाक टीकाके अर्थात पवित्र मुकुटके लगैलाह, जाहि तरहे प्रभु मूसाके आज्ञा देने रहथिन। एहिठाम देखियौ कि मूसा वएह काज करैत छथिन जे काज करबाक आज्ञा प्रभु हुनका देने रहथिन। ओ दोसर कोनो काज नहि करलखिन, किएक तऽ प्रभु जे जे हुनका कहलखिन वएह वएह मूसा करलखिन। एहिठाम एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि जे सब आज्ञा प्रभु हमरा सब गोटेक देने छथि वएह करी आर दोसर कोनो काज नहि करी। अर्थात याचक के विशेष प्रकारक वस्त्र पहिरबाक आज्ञा देलनि, जाहि कारणे ओ आम लोकसँ अलग दिखाई पड़ैक। यैह याजकीय प्रणाली के प्रदर्शन ओतऽ रहैक। अर्थात मूसा के जे आज्ञा प्रभु देलखिन कि याचक आम लोकसँ दोसर लोकसँ अपन प्रजासँ अलग दिखाई पड़ैक, किएक दिखाई पड़ैक तकरो विषय हमरा लोकनि अध्ययन कऽ सकैत छी। कारण यैह रहैक, मान लियौ कि जँ भीड़मे याचक कतौ छथि आ जँ ओ आमे लोकक तरह वस्त्र पहिरने छथि तऽ लोक हुनका कोना कऽ चिन्हतनि जे ई हमर याचक छथि आ प्रभुक दिससँ नियुक्त छथि। तैँ प्रभु हुनका लेल एकटा अलग तरहक वस्त्र ठहरा देलखिन। यैह कारण रहैक कि याचक सब अलग तरहक वस्त्र पहिरय लागल। पवित्र पोथीक ई सबटा बात मनुखक आम जिनगीमे सेहो लागू होइत अछि। मान लियौ हमरा लोकनि पुलिस ऑफिसरके कोना चिन्हैत छी? ओ तऽ हमरे तरहक मनुख छथि। हमरा लोकनि जहन हुनका देखै छियै ओ एक तऽ विशेष प्रकारक वस्त्रमे छथि तहने हमरा लोकनि हुनका चिन्है छियनि। यैह बात एहिठाम याचकक संगे लागू भेल अछि। पवित्र तेलसँ हुनका अभिषिक्त कयल गेलनि। पवित्र तेलसँ अभिषेक कयलाक बाद मूसा ओहि सबके बाजि देलखिन कि अहाँ सब प्रभुक दिससँ नियुक्त कयल गेलहुँ हेँ। एहिठाम मूसा ई नहि कहलखिन कि हम अहाँके नियुक्त कऽ रहल छी बा हम अहाँके अभिषिक्त कऽ रहल छी। एहिठाम बड स्पष्ट रूपे हमरा लोकनि देख सकैत छी कि ई सबटा बात प्रभुक दिससँ हुनका जिनगीमे भेलनि। आखिरी पद जे एहिठाम अछि अभिषिक्तक सम्बन्धमे तकरा हमरा लोकनि पढ़ब। आ फेर मूसा हारूनक पुत सभक समीप आनि कऽ आर हुनका अंगरखा पहिरा देलखिन आ फेटा बान्हि कऽ हुनका सिरक ऊपर पाग राखि देलखिन, जाहि तरहें प्रभु मूसाक आज्ञा देने रहथिन। देखियौ, वएह बात फेर आबि रहल अछि। जेना जेना आज्ञा प्रभु मूसाक देलखिन तेना तेना मूसा करलखिन। ओ कोनो काज एहन नहि करलखिन जे काज करबाक आज्ञा प्रभु हुनका नहि देने रहथि। हमरा सभक बतायल गेल छैक जे ई सबटा काज मूसा एहि द्वारा कयलथि किएक तऽ प्रभु हुनका करबाक आज्ञा देने रहथिन। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक। मान लियौ जे काज करैक आज्ञा अहाँक गार्जियन, अहाँक माय बाबू अहाँक देने छथि आ जँ अहाँ ओहि काजके नहि करैत छी तऽ अहाँक माय पिताजी कतेक तमसाबै छथि, कतेक खिसियाबै छथि। हुनका नीक नहि लागैत छनि। यैह बात प्रभुक संगे छैक। मान लियौ प्रभुक बेटा बेटी बनलाक बादो जँ अहाँ प्रभुके बात नहि मानैत छी तऽ हुनका नीक नहि लागैत छनि। एहि बातसँ हुनका बड्ड तकलीफ होइत छनि। आ दोसर कथा थिक जे हमरा सब जँ पवित्र जिंदगी नहि बितायब तऽ कोना पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। ई भेल एकर आत्मिक अर्थ। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि सबसँ नीक बात अछि कि अपन सबटा आचरणमे हमरा लोकनि प्रभुके मन भावी, अर्थात ओहि सबटा आचरणक प्रभु परमेश्वर पसंद करथि, तहने हमरा लोकनि प्रभुक लोक बनि सकलहुँ हेँ। ई इशारा करैत अछि एक बेर फेर आराधनाक दिस, पवित्रताक दिस। पवित्र शोणितसँ हमरा लोकनि अभिषिक्त भऽ सकलहुँ हेँ। ओ शोणित प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल कालवरीके क्रूस पर बहा चुकल छथि। मुदा ई सबटा विधि विधान बड्ड बेकार नहि अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि सबटा बातक हमरा लोकके सिखाबैत छथि। मुदा पुरना नेमक पोथीमे एहि बातक मूसा हमरा सब गोटेके बता रहल छथिन कि यैह व्यवस्था प्रभु परमेश्वर हमरा सब गोटेके देने रहथि। पवित्र शोणितक विषयमे अहाँ पद 24 सँ पढ़ि सकलहुँ हँ आगू आ 30 पद धरि एहि बातक विस्तार पूर्वक बखान कयल गेल छैक। 24 पदक जँ अहाँ देखब तऽ ओतऽ एहि तरहें बतायल गेल छैक। मूसा हारूनक पूत सभक समीप लऽ गेलाह और शोणित मे सँ किछु शोणित हर एक पूतक कानक सिर पर सँ लऽ कऽ दहिना हाथ पर आ अंगूठाक ऊपर लगा देलखिन और तकरा बाद मूसा शोणितक वेदीक चारू कात छीटि देलखिन। ई शोणित प्रभु यीशु मसीहक बलिदानक दिस इशारा करैत अछि। हमर भाय बहिन, तैं हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन एतेक आसान बुझि कऽ नहि करी। जँ हमरा लोकनि प्रार्थनाक साथ प्रभुक वचनक अध्ययन नहि करब तऽ हमरा लोकनि खूब नीकसँ एहि बातक कहियो नहि बुझब। भऽ सकैछ जे किछु बातक हमरा लोकनि अनेरो बुझि जायब, अर्थात अनर्थकारी सेहो बुझि जायब। किएक तऽ ई शोणित जे शोणितसँ मूसा हुनका अभिषिक्त कयलथि प्रभुक आज्ञाक अनुसार, ओ शोणित प्रभु यीशु मसीहक शोणितक दिस इशारा करैत अछि। यैह शोणित प्रभुक ओहिठामसँ अलग करबाक इच्छा राखैत अछि। आब एहिठाम लय व्यवस्थाक पोथी तकर 24 पदमे एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी, 8 अध्यायके। एहिठाम जाहि बलिदानक चर्चा कयल गेल छैक ओ दोख बलिक दिस इंगित करैत अछि। तहन मूसा एहि बातक खूब नीकसँ अपन लोकके बता देलखिन कि अहाँ सबके यैह करबाक अछि आ प्रभुक सन्मुखमे एहि तरह ठाढ़ होयबाक अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रभुक लग नीकसँ ठाढ़ नहि रहब तऽ कोना के बातक अहाँ अपना जिंदगीमे कऽ सकलहुँ हेँ। आ मूसा अभिषेकक तेल और वेदी परक शोणित दुनूमे सँ किछु लऽ कऽ हारून और हुनक वस्त्रक ऊपर आ हुनक पूतक और हुनक वस्त्रक ऊपर सेहो छीट देलखिन। मूसा वस्त्रक साथ हारूनक और हुनक पूत सभक सेहो पवित्र कऽ देलखिन। आब देखियौ, एहिठाम पवित्र करबाक अधिकार हुनका नहि छनि, पवित्र करबाक अधिकार प्रभुक छनि। एहिठाम फेर शोणितक चर्चा थिक आ ई शोणित प्रभु यीशु मसीहक शोणितक दिस इशारा करैत अछि। तैं हम कहलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सबके सब बातसँ पवित्र कऽ सकैत अछि। प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सभक लेल जे बहायल गेल छल, ओ शोणितसँ हमरा लोकनि उद्धारक बाटक दिस जा सकैत छी। यैह बात याजकी प्रणालीमे एहिठाम बतायल गेल अछि। तैं मूसा कहैत छथि कि हम ई सब बात एहि द्वारा कऽ रहल छी किएक तऽ प्रभु ई सब बात करबाक हमरा आज्ञा देने छथि। हारून और हुनक पुतक आज्ञा भेटलनि। एहि अध्यायक आरम्भमे हमरा लोकनि बाजि देने छलहुँ हेँ, वा एना कहियो विशेष रूपेँ हमरा लोकनि एहि बातक सिखने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सभक सब बातसँ अलग कऽ सकैत छथि, अर्थात पवित्र बना सकैत छथि। काल्हि अहाँ बहुत पैघ पापी होयब, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। मुदा आजुक दिन जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छी तऽ एहि बातक अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहेँ एहि माध्यमसँ अहाँ अपन जिनगीक समापन कऽ सकैत छी। तहन आउ एकटा पदक हमरा लोकनि आर देखब। आ मूसा आ हारून आ हुनक पूत सभक कहलनि जे अहाँ सब मिलापवला तम्बूके लग ठाढ़ रहब आ ओहि रोटीके जे संस्कारक रोटी कहाबैत अछि ओकरे खायब, ओते अहाँ सब रहब। एहि तरहक आज्ञा ओ पौलथि। हुनक पूत तकरा खा सकैत छथि, मुदा पहिने नहि। और रोटीमे सँ जे बचि जाइक तकरा आगिमे जरा देब। एहिठाम देखियौ प्रभु परमेश्वर फेर पवित्रताक दिस इशारा करैत अछि। मान लियौ भोजन करलाक बाद जे किछु बचि गेल तकरा सड़क लेल नहि छोड़ि देबै, मुदा तकरा अहाँ आगिमे जरा देबै। आगिमे जरेलाक बाद ओ वस्तु पवित्र भऽ जेतैक। अर्थात हमरा सभक एहिठाम सम्पूर्ण समर्पणक शिक्षा देवल जा रहल अछि। जँ हमरा लोकनि सम्पूर्ण रूपे समर्पित नहि होयब तहन हमरा लोकनि कहियो प्रभुक लग नहि आबि सकलहुँ हँ। प्रभु चाहैत छथि कि हमर जिनगीके सम्पूर्ण बलिदान हमरा लोकनि प्रभुक लेल चढ़ा दिऐक। देखियौ हमर भाय बहिन, अपन घरक उन्नतिके लेल, अपन समाजक उन्नतिके लेल, अपन गामक उन्नतिके लेल, अपन देशक उन्नतिके लेल हमरा सब प्रयासरत रहैत छी। एहि बातक आज्ञा एहिठाम बतायल गेल अछि कि अहाँ अपन समाजक लेल प्रार्थना करू, अहाँ अपन देशक लेल प्रार्थना करू, अहाँ अपन भाय बंधुक लेल प्रार्थना करू। तैं ओतऽ बतायल गेल छै कि अहाँ अपन भायके अपन बंधुके कहियो नहि बिसरायब। एहि तरहक आज्ञा प्रभु हुनका देलखिन। मान लियौ जँ हमरा लोकनि अपन भाइये बंधुके बिसरा दैत छी तेकर मतलब इएह भेल कि हमरा सब खूब नीकसँ प्रभुक आज्ञाक पालन नहि कऽ रहल छी। विशेष रूपे ई बात कलीसियाक सदस्यक लेल लागू होइत अछि। तहन आगाँक बात एहि तरह बतायल जा सकैछ कि जाबे धरि अहाँ पिता परमेश्वरक पवित्रतामे नहि रहब तऽ अहाँ कोना आगाँ जायब। जाबे धरि अहाँक संस्कारक दिन पूरा नहि होइक ताबे धरि अर्थात 7 रोज धरि मिलापवला तम्बूक बाहर अहाँ नहि आयब, किएक तऽ हम मूसा अहाँक 7 दिन धरि अहाँक संस्कार करैत रहब। ई बात पिता परमेश्वर हुनका आज्ञा देने रहथिन। एहि बातक अहाँ 33 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ू। जाहि तरह आजुक दिन कयल गेल ओहि तरह करबाक आज्ञा प्रभु देने छथि, जाहिसँ अहाँक प्रायश्चित कयल जाय। तैं एहि कारणे अहाँ मिलापवला तम्बूक द्वार पर 7 रोज धरि दिन आ राति ठहरल रहब और प्रभुक आज्ञाक मानब, जाहिसँ अहाँ मरि नहि जाउ, किएक तऽ एहि तरहक आज्ञा हमरा देवल गेल अछि। मूसाक माध्यमसँ प्रभु एहिठाम बता रहल छथि कि अहाँ मिलापवला तम्बूके द्वार पर ठहरल रहब। हमर भाय बहिन, प्रभु एहिठाम कहैत छथि, इशारा करैत छथि कि जाबे धरि प्रभु यीशु मसीह संसारमे नहि आबि रहल छथिन ताबे धरि अहाँ एहिठाम ठहरल रहब। तहन अब अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक शांति अहाँक जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।